ओते दिना भए गेलै, 5000 मांगै छै, 5000 नहि दै छै। पठा कहै छै बौएसँ मांगि ले। बौआके नियत एहन छै जे छेबे करल छै। आब की करबै ओकर जरे? तऽ ओकर बात तऽ मानैए पड़तै। आब कथी करबै बंगल भुटुआके? बुढ़बो बुढ़िया तेहन अंगरे छै। ओते दिना भए गेलै, पैसा मांगली 5000 तऽ ओहो नहि देलकै। कहै छै ओहि भुटुएसँ मांगि ले। भुटुआके नियत तेहन छै जे छेबे करल छै। आ की करबै, बात तऽ मानै लए पड़तै ने। बुढ़बो बुढ़िया तेहन अंगरे छै। भौजी, भौजी। हँ। आनि देली। कथी कथी आनि देलियै? ई छै अलता करिया वाला। एहिमे कथी छै डिब्बामे? एहिमे एहिमे सामान और छै अथी के। एहिमे मेकअप के सामान आनि देने छी, लिपस्टिक और आनि देने छी भौजी। ए, देहमे कथी लए हाथ लगाबै छियै? नहि तऽ ओना कहलियै ग, भैया चलि गेल जा, ताबे हम छेबे केलखिन ने। डराइ छियै कथी लए? पैसो नहि नीकसँ। अहाँ कहबै तऽ हम अहाँके कोरेमे बैठ जायब। अहाँ खाली नीक रहू ने। हमरा मानबे नहि करै छै, भैया खाली मान। कथी मान छै? चूड़ी काहे आनि देलियै? तऽ चूड़ी कन देने आनि देले? चूड़ी वाला पुरन बंद करि देने छलै दोकान। हटिया नहि छलै ने, तऽ पुरन चलि गेल छलै अपन ससुरारि। आब कथी करियै? तऽ कतहु खुगल नहि छलै भगवानपुरमे, ताहि दुआरे हम ओ जतबे चीज छलै दोसर कोइमे लऽ लेलियै गऽ ओकरा। काल्हि आनि देबै तऽ औरो? हँ, काल्हि आनि देबै ने भौजी। हेतै, ठीक छै तऽ। चलू ने, भूख लगल छै, खेबै नहि? पकाइते छियै। आओर किछो नहि छै अहाँ संगमे? कथी देबो खाय लए? तऽ पकाइते छियै तऽ हमरे खेबही? भैयाके जे जे दै छी से से हमरो दू ने। आये, भैयाके जे जे दै छै से से अहूँके देबै? तऽ कथी हेतै दऽ देबै तऽ? मुड़ीमे चारि देबो, बेसी एना करबै तऽ। जल्दी पकाबू, हम जाइ छियै बथना पर। जाउ जाउ, पकाबै छै जल्दी। पका के 5 मिनटमे आबी है। हेतै भौजी, एक बेर दऽ दिअ ने। कथी देबै? कथी देबै? अथी पियाउज। प्याज लेबै? ठुसि देबै मुँहमे। नहि, पका के दिअ, हमरा बड़ चटगर लगै छै। चटनी करिया की भौजी? कथीके चटनी करबै? पियाउज के करि दिअ। भौजी, भैया के जे जे दै छै से से दुनू हमरो। ए, भैया के जते दै छै तोरा देबा? तऽ नहि देबही? भैया चलि गेल छै तऽ तरकारी करि कऽ हमरा नहि देबही खाय लए? तरकारी देबो, 5 मिनट लागत तरकारी पकाय ले। जाना है बात ना हम तऽ। नहि तऽ जाइ छी भौजी, लेकिन भौजी जाइके मन नहि करै छै। तऽ हम कथी करबै? हमरा मन होइए अहीं लग जे रहितियै ने। थुरि दे, जाओ जाओ। छुरैये वाला गप करै छै, देखै छी भाई साहब। भौजी, हमरा जाइके मन नहि करैए। मुँह तोड़ि दे। हाँ, जाइके मन नहि कर, जा। दोसरके भौजी केहन दैत रहै छै, हमरा देबे नहि करै छै। हम जाइ छी, लेकिन एकटा चीज आनबै पटियाके अपना। रुक ने। मुँह धोसा खाली आबै छै लाइने मारै लए। बजर खस बेमारी यहाँ ई लखुआ वाला बजर खसुआ खाली लाइने मारै लए आबै छै। काम धंधा सुझबे नहि करै छै, खाली हमरे लगे आबै छै। एकटा तऽ छै ने विदेशमे, जो बांगल भुटुए लग, बांगल भुटुए से ले, बांगल भुटुए के दहे सब कुछ। बिछान तिछान लगा लै छै, तखन भनसा करि देबै। बुढ़वा कहै छै जे रोटी पका दे, बुढ़िया कहै छै भात खेबै। आब ककर लए कथी पकाबै, नहि पकाबै, की करबै? आब सबके सब कम खेला होइ छै। कथी करबै, नहि करबै, सबके सब रकम खेला होइ छै। ककर लए कथी करबै, नहि करबै? भौजी, यै भौजी। छोड़। झपसाइए के बजैत रहै छै हरदम, छोड़ छोड़। कथी भरि पाँच के पकड़ै छियै आ छोड़ छोड़ करै छियै? बैठू, सबके सब रकम लीला होइ छै, बैठू। ई नौआ हटा ले ने तब बैठै छियै। सेंट आनि देलियै। हमरा लागी? हँ, कहियो भैया आनि देने छलौ। एहन केहन सेंट छै, एक बेर मारबी ने तऽ 6 महीना गम कहिते रहि जेतै। हमरा मारै छै, अपना मार ने। पहिले देखै छी, ट्राई करै छियै। गमकै छै भौजी। बाप रे बाप, भैया आइ काल्हि जे फोन करै छै तऽ हमरा कखनो नहि दैत रहै छी। तू अपने दुनटा गप करैत रहै छी। तऽ बात नहि करबै? कनि अहाँके मोबाइल नहि छै? कनि हमरो देबही तब ने। कथी देबै? मोबाइल देबही गप करै लए, तऽ कथी देबही? भौजी, भैया कहै छली इएह कलर लै लए, हम ओ दोसर कलर लै छल, बुझलियै ने? हम कहलियै भौजी अना के पिन्हतै ने अना के तऽ हमर भौजी बड़ी नीक लगतै। बाप रे बाप, बड़ नीक लगतै। तऽ भौजी सुनू ने, हमरा नींद लगै छै। नींद लागै छै तऽ हम कथी करबै? हमरा ओहि घरमे मच्छर काटैत रहै छै। हम खा लेलियै कनिके, अहाँ खेलियै? नहि खेने छी, तुरन्ते खा लेलियै। तहन चिल्लाबै छलियै भूख लागल छै, भूख लागल छै। सुति रहू ने तब अहाँ उठि के खा लेब। भौजी तोरा खातिर आनलियौ सेंट गे, एक बेर हमरो कीन दिहा पेंट। भौजी हमरा नींद लागि, हम सुतै छी। सुति रह। भौजी कतऽ जाइ छी? हमरा डर होइए, मच्छर काटऽ लगै छै। ये सुति रह ने तू ओतै। हमरा काम छै कनि चाची। काम नहि छै, ओतऽ रहू ने। अहाँ आब चलि जाइ छी तऽ हमरा डर होइत रहै छै। हे डर कथी के? हमर चाची काम नहि करै छै भौजी, तऽ एबै। एते बढ़िआँ भौजी छी ने हमर गौबा। जे तऽ हम अहाँ सुता दै छियै तब जाइ छियै। हँ हमरा सुता दे, लेकिन एकटा गीत सुना दे भौजी। तू उम्हर ने आ कोन गीत सुनाबे? कोनो गीत सुना दे ने, तोपन वाला। सुत न आ गीत सुना दे ने। सुता के चल जाओ काम करे। हाँ तो सुत न तो तू ब्लैंकेट ओढ़ा दे, तू ओढ़ ले।